कहू तऽ। या तऽ करते तऽ छी, देखो तऽ। अकेले हमरा करऽ पड़तै, हम दिया बाती के हम तेरे ओरियाबी के। ई सब तऽ मजूर लहू ना है। अहाँ वही पर रहू। देखो, हम भगवान के बर्तन मजा पड़ले ने तऽ हम कथी करे में तेल धऽ दियौ। ये तऽ सबेरे हम खाना बनाबी तब ने दीप बारबी, सबेरे सबके बढ़ जाइत रहे तब अपना बारैत रहै छी अहाँ। कथी आलू तऽ छिटे होतो ने? आलुए से होतै। तऽ कथी लेबा बेसी तरुआ? कोबी, भंटा, परोड़ बेसी। कथी अहाँ तऽ पबनियो तिहार में कंजूसी लेखा करैत रहै छी। हे देखो, कंजूसाई के बात है, 300 रुपया तेल दै छै, ई तेल है 120 रुपया। आइए तो महंगाई है तो लोग खाना छोड़ देलकै या पीनाइ छोड़ देलकै, रहनाइ छोड़ देलकै। तऽ कम में तरुआ तरत। तऽ पबनी तिहार में जेना होइते है ने, दू आदमी खाए लागी जे आयत आ तखन में घटे तऽ नीक रहत, लोक बेसी नहि करत। खाली आलू क्या कचरी कर लिया। ऐसे हमरा खाने ना बना, छोड़ दे जा। पबनियो दिन करही एक अथियो होइत रहै है। ला, कथी लेबा से हम जाइ छियो। ये चोरो चीते वाला हमार घर वाला हबे करे, अहाँ के बेटा हबे करे, तऽ अहाँ कैला टेंशन लै छी? पबनी तिहार है, खुश भऽ के रहू ना, खुश भऽ के अथी करू। भऽ गेलै तैयारी सब? आ हम तू होइते कतऽ हौ। घूमल घुरै छी रे? ले बे तेल करी, हम जाइ छी कि अथी लाबे, कोबी भंटा अये सब लेबो ने। हाँ, झोरा लऽ लू आ जाउ चौक पर, तहन सब बिका जेतै पबनी के लऽ कऽ। एते एते महग होती पबनी के लऽ कऽ। तू कतऽ गेल छलियै? गेल छलियै, ई फूटल बुझाइ हौ। न है फूटल, तुम्हारा फोड़ दे। तू बाहरे छले तऽ ठीक पबनी छलै। के नहि छु, हाथ गोर धो के धोई। सुन न हे अर्जुन, फल फूल सब हौ से ओहि अथी बर्तन में धऽ के धोबऽ तऽ घरे। धो धो दी फल फूल के। हाँ, धोबऽ तऽ। आ खैबो एगो? हे देखै छी झापड़। नहि खेबो। मुँह रंग देबो छड़ा। सब दिमाग खराब कऽ के धरिए, काम करे वाला क्यों नहीं आ, परेशान करे ए, वाला। अस्थिर से धो के सब में तेल उल क के रखा दे, रात में दिया बारह में सजिलो। अहाँ जल्दी आओ। हम एते जल्दी सामान आबै। हमरा बुते न फुराइत सब खाली। असगुरा भैया, ए भौजी छी, ए बड़ मेहनत करे में लागल छी। भैया कतऽ गेल? कैला आइ के दिन में अहाँ खोजै छी भैया भौजी के? कोनो काम ए धंधा ना- भौजी के नहीं खोजै छी हम, भैया के कहलिए। काहे नहीं बुझै छी भौजी, आइ दीपावली के दिन है, आइ चलतै। ये एगो बात कहू? हाँ, कहू। आ जब कहब ना त कटकटा के लागत हमर बात, कहू। ई भौजियो के बात कहीं कटकटा के लगतै? कहू, हम सुनबे आइ करै। कई साल से हमरा घर वाला के पोहला फुसला के लऽ जाइ छियै आइ दिवाली दिन के जे चलू भैया अथी होतै, पैसा कमेबै, आइ जुआ खेलऽ चलै छी आइ। आ सब बाजी हारि हारि के जे अबियै, जे अहाँ सबके कनिको लाज विचार नहि होइए। ए भौजी, अहाँ से बात कहै छियै, एक बेर तऽ 300 रुपया जितना हो रहे। 300 300 जे घोंची छै, 5 5 हजार जे हारि के अभी से कथी ओ कतऽ गेलै? ए 300 रुपया कहाँ से जीत लेलकै तऽ महान भऽ गेलै, भाग जाय जैसे कि हम। देखियौ भौजी, आउ ने हमरा पर नहि पिताउ, बुझलियै? एगो बात कहै छी, हमरा घर वाला के बिगाड़ू नहीं अहाँ सब, बुझली? अहाँ सबके खेला के कथी खेलै छी, बहू के कथी बेच के खेलब जे अहाँ सब जानू ना। अच्छा, दीपेवली में तऽ भाग अजमाबै छै। केहन के भाग लोग के, उ कहावत है, उ कोनो हकीकत नहीं, कहावत है एकटा अहाँ ओहि बहुत जमाना के। अहाँ बहुते बात करै छी, अथी कर दे भैया के, हमरा बचा दू अहाँ हमरा लग। ये भैया दया नहीं होय है। कथी भेलै के ए अमर है? ओए, आउ, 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 बैसा ने, बैसा। कथी लागे अमर के रस्ता उस्ता जाइबो न देलिया? हाँ, लोल धिपा दै छी। क्यों पबनी के कहिया एते बजली? आया घर में दोसर काम नहीं है जे हम ओतबे काम आई दिया दियोरी करे के तो घर में तो पड़ल छी। हाँ, घर में पड़ल छी। कान भाई, कतऽ से आयल हो? ए अइलियो घूमे फिरे तऽ कईटा के कहबो केलिया आ तब याद पड़ि गेल ह कि असगरो भैया कहि दै छी। नहीं तो हम बिसारे के चलिया। ए, याद पड़ि गेल एकदम ये 3000 रुपया दी तो। कमा के धऽ देने छियै? कतऽ से 3000 दो आइ? कमा के ना धऽ देने छी तऽ कथी? सब बाजी तऽ हारबे करै छी तऽ जाइ कैला? दिमाग खराब नहीं करू। बेसी हमरा मत। सब बेरी हारै छी तऽ कथी सब साल हम हारबे करबै? तऽ किस्मत नीक रहै तऽ सब साल एहि साल हमर किस्मत नीक है। कते नीक छा? पूरे अरे नीक भाई। हाँ सुना, तू अपना दुनू के में की करवा नहीं करवा के मतलब किस्मत आजमावे। अरे हमर एगो सीट रखने रहिए। हाँ, हम चलै छियै, तू आबा पछाड़ी से ला होतै। एहि बेर जो ना एहि बेर हैं? साल के सबे पैसा एहि बेर जीत लेबै, अहाँ 3000 रुपया दियौ ना। 3 4 साल तू तऽ उ सब जीते आ तू जीत जेबे? दिमाग खराब नहीं करो, सब बेरी हमर नसीब ओने नहीं रहता है, बुझली कि ना? नसीब लिखा के देने है। सुनू ना, भोरे भोरे टीवी खोलली ना तो टीवी पर देखलिए कि भविष्यवाणी ए लकी अंक हमर 4 है, बुझलिए? तऽ धऽ के नाचू। नहीं, आ 4 तारीख के दीपावली है तो ओहि हिसाब से बुझ जाओ कि सब कोई के पैसा हम ही जीतबै। हमर भविष्यवाणी एकदम एहिमे ठीक है, 3000 अजमाबी छै। कहावत ही मात्र बूढ़ पुरान के जरूरी नहीं खेल के। हम तो कहै छी चलू अहूँ खेलब आ दुनू प्राणी भागल बहू के दाव लगा दी है ये ना महाभारत में ये ना भेल है कौड़ी खेले खेलते बहू ए त तू अपने आप के द्रौपदी नहीं बुझ। आ तू हो अपना अपने अर्जुन ना बुझ, बुझले कि ना? अर्जुन आ द्रौपदी के बात करै छै उ सब बहलवाल रहै। आ तू महान छे, उ भगवान रहे त बहलवाल, तू इंसान छे त महान छे। हम नहीं कुछ जानते। घर में चुपचाप सब चीज ओरिया दीप में बखेर हम बखेर तेतिर के बाद हमरा 3000 रुपया लाओ, हम जाइ छी। कमा के हमरा कोनो धैने नहीं चाह कोनो जे कभी से हे, वो दिउ ना तकिया तर देखी ना हम जब तक के my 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 जा वो तो गला कथला फाड़ले छै माय जा। गेली चौक पर तकर पर लाब। हो बाव हो बाव चौक पर गेलिया हमने 3000 रुपया दिउ। कत से? हम खेलबै तास तास। ता एहि बेर भाग अजमाबै। तो जा खून बेच के खेलूगा जे मन से करूगा हमरा नहीं कहू। मन नहीं जरा नहीं देबी तो नहीं ये तो हम छोड़बाओ देखी ना हम सीधे हम पैसा चोरा लेबो। हम नहीं छोड़बो दीपावली में नहीं बुझबो। लान पैसा चुपी ना। काट के लागी रखले छिए तो बाते नहीं बुझी। सुनू ना अहाँ टेंशन नहीं करू ई जे एतबे है ने 2500 रुपया है ना 5000 रुपया हम देब अहाँ के। छाट के लागी हमरा नहीं चाही 5000 2500। दिमाग खराब न करा कि हम केहन आदमी कि एको रति लाज शरम है कोनो अथी गतर में निर्लज्जा के भरल पबनी दिन टेंशन दब के रखने हब। छाट में हम कतऽ से पाइ लबै आ कतऽ से ओरियाबी पोरियाबै न टंकी कहिना हमरा घर में काम ही घर में ते पड़ल से काम क्यों नहीं भरी करी गई 500 रुपया देता। कतऽ से भाग अजमावे जाइ छियै। केहन के भाग? केहन के भाग? हाँ गे ई दीपावली में केहन केहन के भाग अजमा जाय से जनबे नहीं कर छी तू। तू कथी करबे आय भाग तोह जेबे जुआ जुआ खेला। देखिए हम 4 तारीख के जन्मल रहियो। हाँ। आ दीपावली 4 तारीख के। तो कथी? आई के दिन हमरा लागे बहुत खुशी दे ना। देखी जे झापक बाप लऽ के भगलो 2500 रुपया उहे भाग अजमावा के चक्कर में तोह जाइ छै जुआ। इहे करै छै इहे करै छै। अत्ते जीत के न लेबो। घर में ढुक, घर में ढुक आ चल बथिया चल कर देवरी में दे ना तू। चल आयु मार खाए लगे देख चल सब के हवा अथी लागल भाग कथी भेल कैला के बजै छा? ओहने बेटा जन्मावे करे है मन जर पीछे हमरा आयो के दिन में 2500 रुपया लके भाई गेला हम छठ के लागी रखले छली। उछारा छाड़ा त कियो मौरा। हे भगवान त कैला तू द देल हो? हमरा शौख लागल है जुआ जुआ खाए लगी। लोक लक्ष्मी लबै छै तू लक्ष्मी दैये देल हो। हम जाइ छी। तू कत टपले? जाइ छी भाग अजमाबा। पैसा कत से ले जे भाग अजमाबा जाइ छै जो न मर हमरे। कोनो तोरा पर्स में नहीं छलौ से? गे my गे गे ई सब कथी एकरा भेलै ओ ओहो ढौआ लऽ के चलि लुट्टी गेलियो। होय घर में लोक लक्ष्मी पूजा दिन लक्ष्मी महारानी लग 2 रुपया चढ़ावे अहाँ घर में से लूट लूट के जाय बाप बेटा सब मिल के उहे अहाँ के घर के लीला हब बुझली कि ने? तू देल हो हा कैला? हमरा शौख लागल छलै हम कहलियै जो घर के जते सर संपत्ति सब जाके बाहर लुटो गए लक्ष्मी पूजा दिन अहाँ ना माथा में सुन के कथी है भेल लक्ष्मी जी में लोक पूजा में लबै छै आ ई सब लइए जाइ छै एना कहीं भेलै जुआ खेलतै लक्ष्मी जी के दिन में लोग हे भगवान केना ई सब हम कीन के लैली अखनी। माय चलि अयली भोर भऽ गेलै। हाँ तो ठीक लाओ पैसा छठि के लागी उ सामान ओरिया लाओ। पैसा की कहू गड़बड़ भऽ गेली कर। कथू नहीं कहू खाली हमरा 5000 रुपया दऽ दू हम निकल जाउ भोरे भोरे। कनिके से कनैर गेली कनिके से कनैर गेली। कथी कनिके से कनैर गेलियै? 25000 रुपया लऽ चलि गेल छलियै। तो लाओ ना 25000 रुपया बढ़िया वाला बात है ना जब जीतलियै। ओह कहली ना कनिके से कनैर गेली 25000 पर गेला के बाद में कनिके से कनैर गेलियै। नहीं तो आइ आइ तो सार सबके सीधे वही भुकासी पारि के सब कनिते। कह कथी चाहै छी से कहू हमरा भोरे भोरे। 25000 पर से की कहू खेलते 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 25 रुपयो ने बचले ने 15000 छली बचल। सोचलिए 2500 से 25000 पुगा देलियै तो फेनु हारि गेलियै फेनु जितलियै फेनु हारि गेलियै। रे कोन फुट्टा ढोआ ले लेगा कि नहीं लेगा से तू कहना हमरा मुंह लटका के धैन से मुंह चढ़ा तोर थुथना ना थुथने बता रहा तू जीत कायल छै कि हार कायल छै? टेंशन नहीं करू ना आगा साल फेनु होते दीपक। जाय हे टंगरी न तोड़ देता फेर कहिए ओहि में आई में एते तक लाली तो ओहि में तो होइबे कोन करतै। फुट्टा कहाँ के लास्ट में एक रति न होया घर के लक्ष्मी बाहर जे जाके लुटबै छी आय कथी भेलैया? ओहि ओहि मुंह लटका के भोरे भोरे 2500 रुपया हार के 25000 जीत के आयल कहाँ दोन। ओही लगी सब ढोआ लग गेलिए। कनिके से माई, कनिके से न त कनिके से आ बहुते से उ बात छोड़, तू ढौआ केला लग गेलिए। 25,000 छली जीत चुप लेने। 25,000 जीते हाँ, जीत लेने छलियै। 1 रुपया जीत के कमाई के त हुनर है ना हम अपना देह में। एक रत्ती दिमाग न हो तोरा। आ, ई त ई आ उ भुंटा। या या ले कथी ले। एकरा कथी भेलै? तहु चलि अइले आ तू कते जीत के अइले से का लख भाड़े तो अपन से रात में कि ने 50 लाख ललको। के हूं देखै नै छै मुँह। की की अब तोहर कथी है? तू बना कथू तौ का की छ तू कते जीत के अइले गा? 45,000 रुपया जीतल छलियै। ये देखली हम कह देले हमरा बेटा के। चुप, हम पूछै छी कि ने त ला पैसा ला। बाप हार कैलो त हार कैलो। 10,000 हमरो दे दे। गलती भ गेलै कनिका। कोन गलती? लिखा में गलती भ गेलै कि गणन भेलो? 45,000 तक ले चली चली। देखली हम कहली ना हमर बेटा पैसा। चुप रह। 25,000 हम चली जीत लेना, 45,000 हमर बेटा। त का हो पैसा त दे खरुआ के ना। बटुआ सिया ले आ ध ले। त दे ना पैसा। 500 से 45,000 तक ले चली दे चली। ना त। शेर के बेटा है ना, शेर के बेटा। अहाँ चुप रहो ना, अहाँ नहीं बाजब त नहीं। 45,000 लोग एक साल में कमाएबो ना करी करी। दिया के लागी देबे कर दी की दही ना। कहै नै छै कनिके गलती भ गेलै। कोन फुटा साफ छै तेहन ने आँय? कथी भे गेलौ? कथी भेल हर आय कहियो चुप रह, कथी भेलौ रे? की कहियो सब पैसा हारे लगली बुझला। हां आ हम सोचले छली 4 बजे तो हमर लकी अंग है। हाँ। 4 बजे तो हम पैदा भेल छियै तो 4 बजे से जीते लगबै। हां तो वही से 1 मिनट पहले सब पैसा हाथ में से गुल भ गेलै। देखी कनिके मिस भ गेलै। केते बड़का अफसोस ने। ओह, हमारा हमरा बेटा के नसीब एक हमू कनिके से ना चुप कनिके कनिके के जमल सब अहाँ के देखले देखले ई जुआ खेली आय त ई पढ़तै कि उहे जुआ जुआ खेलतै से कहो। कोनो बात नहीं है, अगला दिवाली में 90,000 रुपया जीतबै। एकदम हमू 50,000 जीतबै। जब इतने जीतबै तब इतने भगबै। पहिले रुकबै नहीं। घर में जेतै, घर में जो, घर में जो ना। कैला माने छी नसीबे नहीं। क्यों अहाँ पर नहीं हाथ उठी ना ओतने अथी मानू बुझली कि नहीं। आ यहाँ के देखले देखले उ जुआ खेली है तो उ अगाड़ी बढ़ती त कथी करतै? जुगा जुगा के जुगा जुगा कथी? जुगा जुगा कथी? जेना अहाँ उ चक्का छी तेना उ चक्का बनतै, पढ़ाई लिखाई नहीं पड़तै। तू तो अहाँ सब से ले हम हमर खाना बनाना बने है। एक त एकरा एक चट ई भूखले रहतौ आ अहाँ त चुपते रहो। आइ बचपन से जगह सैतने रहती त सैताल रहती कि नहीं रहते? त हम त मारै छलियै पीटै छलियै त आब हम कथी करियै? अहाँ के बेटा हमरा बेटा के बिगाड़ के धऽ देलक। वो तोहर बेटा कैला जाइ छौ ओकरा जोरे? हमर बेटा जाइ है, यहाँ के बेटा कोन भर आदमी? अपना बेटा के त सम्हारे छल, हम अपना बेटा के हम सम्हार। ये हमर बेटा धिया पुता है, जे है यहाँ के बेटा के देखत उहे ना करतै। पहिले सास पर अपना बेटा के सैत के धलू त हमरा बेटा के बेटा के सैत हमर सैताइल ह, हमर ने सैताइल ह। जा ई कहिए भाई अपना बेटा के हम अपना बेटा के ई तेना बस अथी काहे कहाँ दो नमकीन एक नंबर के हम।